पवन यादव बहुत अच्छा था। हाँ। वो लड़की मंगा के मरा है उसका, तब ने उसका पिताजी मरा है। सर, हमर बेटा घर पर है, हमर हाँ। बेटा नहीं गेलै मारे में, झूठ बोले छै आदमी। कितना आदमी को फसल गया वो बसिया, उसका भगवान घर में वास नहीं होगा। ये पवन यादव की माँ है। बताइए माता जी की पवन यादव सच में आरती के जो प्रेमिका थे छोटू, उनको मारे थे? पवन कुमार यादव पर जो आरोप लग बोलिए। नहीं सर, हमर बेटा घर पर है, हमर हाँ। बेटा नहीं गेलै मारे में, झूठ बोले छै आरती। हाँ। आरती झूठ बोल रही है? हाँ, आरती जब बोल रहल छै, जब मामा के उठबै लए गेलियै या, हाँ। ओकर मामा किया ने उठि के एल, आरती ने बोल रहल छै, सब सुने हेबै, सब वीडियो में सुन रहल हेबै ने। आरती गेलियै मामा के उठबै लए, तऽ ओकर मामा नहि एलै। ये बोलता है लड़की कूट मंगा के मरा है। तो तो ओकर मामा जब थाना खबर करती है, ओकर मामा जे अड़ोसी, ओकर मामा के सब दुश्मने रहे तखनी। अखनी देखिए हमर समाज, आप जो दुआर पाया है, देखिए हमरा कितना समाज है। तो आरती ने उसको मंगाया घर, जब आरती ने मंगती है तो बाबाजी उसको मारती है काहे दी बजा? जब हमरे बेटा ककरो घर ढुकते तो हमरा बेटा के छोड़ देता? हाँ? जहने हमर बेटा तहने छोटुओ ने बेटा। पवन यादव कहाँ है अभी? सर, हम भर्ती हो गए। कहाँ? अररिया को। हाँ सर, भर्ती हो गए। सुनिए सर, पड़ोसिया का बात। ये पड़ोसी हैं? हाँ, पड़ोसी है हम। तो पवन यादव सच नहीं मारे हैं आरती को? ना, पवन यादव बहुत अच्छा था। हाँ। वो लड़की मंगा के मरा है उसका, तब ने उसका पिताजी मरा है। पवन कते, ओकर पिताजी कते, उ मंगाया है तब किया है। कब गए थे? 7-8 बजे। उसका मौत कर दिया है तब ई लोग केन गेलै? हमरा अखन कोई मांगे तऽ आई नहि, आई नहि, तऽ हम जेबे ने करबै। हम केन गेलियै? की करै छै, ओना नहि करै छै। जितना आदमी को फसल गया वो बसिया, उसका भगवान घर में वास नहीं होगा, नहीं उसका कोई राखेगा, ये समझ जाइए। अनभला बुरा गड़बड़ तो ये अपना था, गड़बड़ वो लड़की अपना था। अभी बाप जेल में है, बाप जेल में है, भाई जेल में है। प्रेम था तो शादी कर के निकल जाता, राजा सन के निकल जाता। राजा सन के भाई, राजा सन के बाप बाबा जी उसका जेल किया है। लेकिन उसका पिताजी जिंदगी सबको में- अगर जानकारी थे तो शादी करवा देना चाहिए। जिंदगी में उसका रोग फूटेगा, उसका ईसा फंसाता है। यही गाँव, वही गाँव, वही गाँव, वही गाँव, सबका फंसाता है वो लोग। वो लड़की गड़बड़ है, लड़की। हाँ, लड़की का विदा समाज भाइये देखेगा, गेलै। लड़की विधवा बन के हाय, समाज लड़की का विदा भाइये वो गेलै। देखेगा, जज हाकिम हाँ, कलेक्टर। शादी नहीं किया है, हमको पति हो गया। भारत देश में देखेगा। शादी नहीं किया है, हमको पति हो गया। नोट तब पूछिए पवन का कैसा पवन है। हाँ, तब ना सबको फंसाता है, बाप दादा नाना बहन सबको फंसाता है तब ना। और लड़की ठीक था, हमको प्रेम था तो शादी कर लेता, ओकरा कोई मना नहीं करती है, तब अपन मर्जी शादी क्या लेती है, कोई रोकती है तब ना ओकरा। आरती कैसे थी? हमने तक नहीं, आरती कैसे था, वो घर में मंगा लिया है छोटू के, मार दिया है और सबको फंसाता है वो लड़की। ऐसा लड़की है, ऐसा लड़की है। आरती मारा दूध के दूध और पानी के पानी। फोन किया है आप लोग, हमको फोन किया है 12 बजे आप लोग, तो हम न जाएगा तो ओकरा कौन फोन किया है छोटू का? काहे घर आया? किनका हुकुम से आया छोटू? जैने अपन बेटा तैने सबके बेटा। कथी हम नहीं जाएगा? आप आरती के बारे में बोले थे कि आरती 2 नंबर 3 नंबर पे है। आप समझिए, हम क्या समझेगा, आप समझिए। हाँ, हम तो मुरुख, हम तो मुरुख आदमी है। आप बुझिए कि ये क्या गांव का उयारती ले लिया है। झूठ सच, दूध के दूध और पानी के पानी बराई। सर, सबके ने बेटी छै, सबके ने बहन छै, सबके ने माय छै। सबके माय बहिन बेटी सबके ने बहिन सब बेटी एहने। पुलिसवा घर ढुकि जेतै, कोइ छोरा घर ढुकि जेतै? सरकार के बेटी नहीं छै, नेता के बेटी नहीं छै, सरपंच मुखिया के बेटी नहीं है। है कि खुद ब खुद